देखिए ये बुआ, ये बुआ, ये कते निक लगे है ये। आय, मन तो करे है खूब नचती। अरे तो हाँ। नाचू ना, नाचू ना। सही में कते निक है के। आय, फुल एचडी में देखाई है के कते या कते या। मन तो करे है खूब कर नाचू। हमरा लग मोबाइल ना के दुआरे। हमरा बड मन करता देखो के, लेकिन की कहै छी, मोबाइल नहीं है ना। अरे हम तो अहाँ के ससुर के डर से नहीं आवे छी अरे, अहाँ के अंगना। हाँ। नहीं तो अहाँ के हम बिछौना पर सुता के देखै छी मोबाइल पूरा वीडियो फुल एचडी में। ई देखा, आय हम कहली जे बथाना पर कनिया एतै गोबर कढ़ेला, आ एतऽ तऽ मंगला के मोबाइल देख देख के खूब कूदि रहल हन, झूमि रहल हन। सालबा के रोकिया। आ बुढ़बा, आय, आय झाकम चता देबौ। घर जे सुन्ना देखै छी तऽ घर में ढुक जाइ छी रे। दोसरा बाप बेटी लाग। आय कहाँ गेलियै? आय कहाँ गेलु? बाप रे बाप, ए सतबरती नहीं के घोर तानि लेलक। आय बुझल तऽ ना बुझाय कोनो तैये के नहीं का। आय आजकल के दिन में देखै छी लोग सब जे खेत पथार में जे है भरि भरि दिन रहै है, भरि भरि राति रहै का, गहूम के तबिया कराबै है, खेत पथार में लागल रहै है। आय आ हमर बेटा जे बनक बनुआ है बने पड़ल, आ एतऽ पर जे रंगरलिया मना रहल है, छड़ा मर्दा के मना के मोबाइल देखैया, डांस करैया। करबे ने छल छल, करबे ने छल छल, आय हरदम मरला जे हम खेत में आ गहूम बिछला, गहूम कुतरिया करबे जी। हां कथी करबै? हमरा त नहीं देखै सब। कथी करबै? आ बेरी बेरी हमरा पर शासन ने कर कह दै छी। हां घर वाला ससुर छथिन त ससुर जी का रहत, घर वाला बने के कोशिश नहीं करत, बस। बड़ बर्दाश्त करै छियै। आय आओ, भर भर दिन हमर बेटा खेत में रहे का गहूम दौनी कराबे में। आय आ यहाँ यहाँ घर में कहै छै बैस का कि छड़ा मर्दा के बती बोला के मोबाइल देखै छियै। हमरा बोले कि हम जड़ जाओ अथी में खेती में। आय? जड़ जाओ। तऽ बालास्टर के बेटी छी हम। हमरा से मुंह न लगावा, दूर में कर रहत। ओ की कहलबै तया? की कहलबै? की कहलबै? आय? हिनका मन में छै की? घर वाला नहीं हिनका कहलकै। मन में विचार की छै? ताकि मौगी के झगड़ा लड़ाई हम करबै, चल जाए घर से बाहर। से चाहै छथिन? गार्जियन से फालतू बात करबै तऽ घर में नहीं रहै देब अहाँके। नहीं रह देथिन? नहीं। अच्छा ठीक छै, जब कहल के नहीं रह देथिन तऽ कोई बात नहीं, हमरो रह के कोनो शौक नहीं है। हाँ हाँ जाओ जाओ, एहन बेकार पुता से बिना पुता के रह जाओ। जाओ ना तऽ की हैं? करब? जाओ ना तऽ की करब? ए, तऽ हम भाग। कह दै छियै, घुरि कऽ हिनका घर में कोई थुकू ला नहीं अबै, थुकू ला नहीं अबै, अपने बाप के हाँ, हाँ, करब। जाओ ना। जाओ नहीं तऽ। देखब जाओ ना नहीं बाप तऽ। के आइ बुढ़वा बुढ़ोरा के मुँह देखब। एक रे, हाँ। घर वाला नहीं कुछ कहता, उदाम चलै छियै, उदाम। आय एहन एहन जनाना घर में नहीं रखे रह देबै हम, जब तक जिंदा छै तब तक। आय उदाम चल देबै हम, उदाम। अबे दी सबटा बात हम अपना बेटा कहबै छियै। दाय, केकरा ने दुनू परान में झगड़ा होइ छै? आय हाँ भौजी, मान ली कि झगड़ा होइ छै, लेकिन श्याम बाबा झगड़ा होइ छै। ई कोन तू कि ससुर लड़ते पुतहु जा रे? अच्छा लिअ, छोड़ू, चाय पीऊ, रखबो चाय लो पीऊ। तै दुआरे सोचलियै गप। एहि बेर जे एलियै ने, आब जेबे नहि हम करबै, जेबे नहि करबै। कहू तऽ ये ने बात, ससुर लड़तै हमरा सँ। ओ समझ लगलो। हाँ हाँ बाबू, ओ मौगी जी के हमरा से लड़े लगे, कहत तऽ ए, बुझा ओकरा तऽ हम की ने कह देबै, पाहुन नहि ने बनल का? ना, उ तऽ कुछो नहि कहै छथिन। आ से ओकर बाप हमरा रहऽ नहि देला चाहे घर में, जा कुछो करू कि एना नहि करू, ओना नहि करू, ई नहि करू, ओ नहि करू, मौगी जी का लड़े है बाप के। रे बाप, बूढ़ भऽ गेलै आ सब शासन चाचा हमरे चले। कोन बात लऽ कऽ झगड़ा भेल? कोन बात लऽ कऽ? मोबाइल करे देख ले दोसर कोई के, कई बात लऽ कऽ। आइ कहियौ तऽ मोबाइल नहीं है अपना लग में तऽ दोसर कोई के मोबाइल देख लेबै तऽ कथी गलत छै? से तऽ गलत नहि छै। आँय? आ गलती तऽ मनसा के नहि है। आइ काल्हि के दुनिया में केकरा पास में मोबाइल नहीं होते, लेकिन हमरा पास में नहीं छै। आ दोसर के मोबाइल में देख लू तऽ हमरा झगड़ा लड़ाई करतै। आ वो हमरा सियान है बुढ़बा। देख तऽ अहाँके भैया जब हम बियाह करा के जे एलू तऽ कुछो दे नहि दे गहना, लेकिन सबसँ पहिने बियाह करा के एलू तऽ हमरा पहिलुके रात में मोबाइले देलक। बुझियो। हाँ। कते समझदार भैया है। तऽ नहि। लेकिन हमर मनसा के तऽ ज्ञाने नहीं। आ जेना जेना बाप कहते ना तेना करे ही। आ लोक के मोबाइल में जे मोबाइल, आइ काल्हि बिना मोबाइल के के रहै छै? वएह कहियौ ना, नहि नीक आँय? लगैत रहै। नहि नीक लगैत रहै तऽ अगल छै। बगल में केकरो मोबाइल में कहीं देख लेली देख लेली। तऽ बुढ़बा के करेज कटत। या तू आर बल ओ छोरा जरा कहले आहे। देखत ओ छोरा जरा कहले, आ छोरा जरा छियै तकर मतलब कथन बिगड़ गेलियो। हाथ नहि ने लगल का? नहि हो बाबू, हाथ नहि लगल। हाथ लगै की तो तुम्हें के काटि दितिया हाथ के। अकेला बाप बाप केला से हेतै हमरा? आँय बना के ओहि कतका कोलिया काटलहुँ हन, अकेले बोझा बनलहुँ, अकेले किछु बोझा उबलहुँ, किछु बोझा पड़ल है। की करू? आँय अकेले कते करिए हम? बाबू जे है हमार से घर में घुसि रहल है, कनिया के तऽ कोनो रे हम घुसि रहलियै घर में, घर में घुसि रहलियै। आँय आयो तऽ कते तू टाइम लगा देलक हौ, कहलक हम तोरा कनिया के बजे नहि आबै छौ, अखन तक तू नहि रे देलक। तोरा कनिया के बजाबे ला गेल रहियौ तऽ की भेलै? लेकिन तोहर कनिया हो बेकहल। बेकहल? बुझलही? हाँ। तोहर कहै के की ऐं? मतलब हौ? कहल में रहत रहबै ऐं कहाँ दुना जे मंगला के बजा कऽ हाँ। आ ओकरा मोबाइल में फिल्म देखै छलहुँ बुझली आ खूब ओकरा जे है बाह में बाह फंसा कऽ आ डांस करै छलहुँ का डांस बुझी आप हम्म? एनाहिते में ने हंसी से अथी भऽ जाइ है का हाँ हाँ मैं हूँ हूँ अब की कऽ सकै छहक बसल मौगी है तऽ ओकरा की कऽ सकै छह बुझल ए शर्मा रे तू ओकर घर वाला छी तू ई बात बोलै छी का आय तऽ अपना हम- बाप के जे अथी सैत नहीं कर सैत नहीं की दऽ करियै तऽ ईटा लऽ के कपार ओकरा फोड़ि दियै तैसे समझ जेतै आइ तू हेता तऽ हाँ तू चाहै छह के नाक कान कटा दे तब तू हमरा कहिया ए हमरा इज्जत तू बुरा है तू अपना इज्जत बुरा लिया इएह दुआरे ने कहै छी आब हम जेबै रातिमे तऽ ओकरा समझेबै बुझेबै बुझलहक तू की चाहै छह जेनाहिते माय मरि गेलै आ तोरा तू अकेला बेठुल्ला जकाँ रहै छह तोरा की है तू तऽ गांजा पी लै छह आ साँझ के उंगरा जाइ छह तऽ कोनो पता है नहि चला कखन सुतला कखन उठला आँय? हमरा रहत साला के जर जुआन छी साला के हमर कनिया कतौ चलि जाय तऽ कोनो बात कहबै तऽ आँय? हाँ। कोनो बातो नहि कहि पाबै चलि छी। जात नहीं चलि गेलौ चलि गेलै हाँ कहाँ चलि गेलै अरे नैरा भाग गेलौ का हाँ वएह बात दुआरे कहलियै ना जे एहन काज अहाँ किया कऽ रहल छी का ई कनिया मनिया के लक्षण है हम्म? तऽ तऽ ओ नैहरा वएह चलि गेलै दुआरे हमरा से वातावरण कऽ कऽ बेग उठेल कऽ लहिरा चलि गेलौ नैहरा तू बेला देलक ओकरा हाँ तऽ की आँय सही में तू एक नंबर का हारा संग छ तू एक नंबर का। तू बाप नहीं छ तू कसाई छ कते मारबा कपार फाड़ि दौ सीधा कते हमरा तू मारबा आँय? बहू के यार जे है माथा पर चढ़बैया का माथा तू किया बेला देलक हमरा बहू के किया बेला देलक रे तऽ वहाँ न मौगी के घर में हम रखबै कल के हम चलि जाइ छी लहिरा आँय के यदुआ बात करै है का सबटा मजा किरकिरा देलकै एगो घर वाला सैते है बहू के आ ई जे है सिक्का पर चढ़बै सिक्का पर हाय तऽ की करियौ ओकरा मारि के भगा दिए तोरे जकाँ हाय तऽ तू वहाँ जाइ जा। एडवांस मौगी घर में नहीं रहे देबै हम एडवांस नहीं रहे देबै नहीं हाँ। रहे देबै हाय, अब केलक ना नाश केलक ना नहीं रह चलि गेलै जे आब गाँव ओतऽ बैसल रहतै आब तऽ की है कन साला के एकाला काटि काटब हम तऽ जाही ना जाही ना आरती उतारियन ओकरा उतारियन आरती आ रोज कलै हन चलू बहुरानी चलू बहुरानी हाँ तू तऽ बेरी बेरी नहीं तऽ हमरा कनिया के बात बात कहि के बेला दै छह झगड़ा झाटी कऽ के हाँ आ हम जाइ छी सर के सासुर जाइ छी तकर बाद हम बोझ के कोहल में नहीं रहता आ ओकरा तो यही ना कोल्हा हम नहीं। टीके नहीं देबो घर में टीके नहीं देबो हाँ जो जाई बहु के रात के लइका सरवा बहु बहु कहैया आ त बाप कोई नहीं आ बहु सब कुछ बहु सब कुछ नहीं गेला कि नहीं गेला बा कोई नहीं आ बहुत सब किछु के नहीं या हैं? अब बुढ़बा भेद बेला देलकै हमरा बहू के नैहरा हैं? अब उ नैहरा में बैसल हेतै अब सार हमरा एतऽ काहि काटे पड़त हैं? ओकरा की छै ओ तऽ कैंच कर जेबै मजा से खाइया एकदम गांजा पी के पड़ल रहैया आ हमरा जे दुख है से हमरा है लेकिन कते दिन दुख काटबै कते दिन दुख काटबै हम अखन के अखन अपना सासुर जाइ छी ओकरा कनैतो अपना कनियाके पोल्हाके बोधिके आ तकर बाद लऽ के अयबै की करबै आ बाप भगा देलकै तऽ हमरा तऽ पोल्हाबैए पड़तै आँय जाइ छै बोधिके आनबै अपना कनियाके जाइ दे। भौजी ये हाँ दाइ हम एगो बात सोचै छी कथी कि बुढ़वा हमरा से बड लड़ैत रहैया अच्छा हाँ तऽ एगो बात हम की सोचलिए ग की अगर बुढ़वा के आँखि में टकुआ भोंकि के जे आँखि फोड़ि दियौ हाँ। तऽ झगड़ा लड़ाई होबे नहि करतै कियाकि बुढ़वा आनर भऽ जेतै देखबे नहि करतै ये दाइ आँय आँखि के इलाज लाहनो में होइ छै तऽ आँखि फेर ओ ठीक करा लेत बुढ़बा सही बात कहै छियै मन से हाँ। कोनो बाप के आँखि ठीक करबा देतै तब आँय गोय मियाँ गोय हाँ ई बात ई प्लान कैंसिल कऽ दै छियै हाँ। की करू आब की करू हे ये भौजी हाँ सबसँ नीक की बुढ़बा के दुनू टांग कटवा दै छियै अंगने में होगत हाँ। अहीं के साफ करऽ पड़त सही बात अंगने में होइत तऽ हाँ। हमरे साफ करा छी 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 छी, एहन काम नहि करबै अरे वाह सबसे गुड आइडिया कथी बुढ़बा के दुनू हाथे कटवा देबै पंछुआ अहीं के करबऽ पड़त बुढ़बा के पंछुआ हम करेबै बुढ़बा के हाथ कटवा दीही आँखि निकालि दीही पैर काटि दीही पाहुन ताकि बुढ़बा तोरा से झगड़ा नहीं करू नहीं अरे अरे होगा गोई तुयो के डर है तले को होय है यो दिन दिन छोटे भेल जाइ छी है चुप वहाँ चुप अरे 20 दिन यहाँ के मना केलहुँ कि हमरा नापल नहीं करू ककरो अरे जब जब हम आबै छी तब तब अहाँ नापि लै छी आ एक मुट्ठी साला के हम कम भऽ जाइ छी अहीं नाप के खड़ी रखने छियै है अहाँ से बात नहीं करै छी हमरा एकरा कहलहुँ अहाँ जे चलि गेलियै एतऽ से किया अहाँ कहू आँय? किया कत नीक तऽ है फ्री छी अहाँ जाउ अपन बापे के लऽ कऽ रहू। देखियौ, अरे बाबू के लऽ कऽ कोना रहबै? आय ओहो मर्दाबा हमहूँ मर्दाबा, मर्दाबा मर्दाबा में मैचिंग खेतै। जब तक बहु नहीं रहै तब तक नीको लगतै। अहें कहियो तऽ अहाँ के बाबू हमरा दैया ओ अहाँ से हम नहीं बतियै छी, चुपचाप रहू अहाँ अखन, चुपचाप कहलहुँ। एक बात अच्छा जे भौजी, भेलै कनि से एक भेलै। बात देखियौ हमरा। हाँ। जे भेलै से भेलै। अच्छा। आब चलू अपना गाँव। एगो बात पहिले सुनि लू। की? अहाँ हमर घरवला छी। हाँ। अहाँ हमरा दूगो चारि गो बात कहबै तऽ चलतै। हाँ, कियाकि से- अहाँ हमर घरवला छी। सही बात। लेकिन बुढ़बा के कोन दायित्व बनै छै कि पुतोह के बात कहतै, झगड़ा लड़ाई करतै? हाँ यौ। अरे इएह बात खातिर तऽ एकदम बड़का बड़की केलिए हन। बुढ़बा- ए तेहन तेहन बात कहलिए तीखा के, कहलकै आब बौआ हम तोरा दुनू श्या बहू के बीच में हम नहीं हरदम जेबै। हमरा से सब हाँ। जी के लड़ैत रहे कथी यौ? छोड़ू ना, बात कहलिए बुढ़बा के, बहुते बात कहलिए। अब अही कहू तऽ मोबाइल जे अहाँ नहि आनि के देने छी तऽ हम दोसर मोबाइल में देख नहि सकै छियै? देख किया नहीं सकै छी? तब तऽ इएह बात अहाँके बुढ़ अहाँके बाप आब नहीं रोकत अहाँके और कुछ। पक्का? पक्का। हम कुछो करे बुढ़वा हमरा नहीं रोकके चाही। एकदम नहीं रोकत पक्का? ना। तो ठीक है, तब चल ज्यादा तैयार छी। चल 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 चलू तब समय कथी? हाँ। बाबू। बाबूजी, ओ गोर लगै छी। समय इएह सब करैए अहाँके बाबूजी? मारि पीट करै छै, हमरा बेटीके मारै छै से? बाबूजी, आब जे भेलै से भेलै, ओहि बातके बिसरि जाथिन। कथी बिसरि जइए? देखथिन, हम तऽ अपना बाबूके बहुते बात कहलियै, किया तू कुछ कहै छह? आँय, तू ओकर साउस छह जे तू ओकरा साथे झगड़ा झाँटी करै छह, लड़ाइ करै छह? मारि पीट करै छै आ भागि के आबै छै किया? बाबू। अहाँ समझेबै ने? खैर छोड़ो ने। समझलियै। आब कहलकै बाबुओ हमर कहि देलकै से आब एहन तरह के बात नहि हेतौ। आ जो बुढ़वा ने आइ दिन से है तकर बाद आगे बहुत खराब बात है अहाँके। सब बात करार केलकिए, हम सब बात करार कर लेलिए। चल, आब सब एहन समय गलती नहि नहि। केना हमरो बोझा सब खेतिए में आ गहूम वाला। ठीक छै। नहि उठेबै तऽ चलै रातिमे छियै। कोइ ठीक छै, ठीक छै। खा जेतै। गोर नीके लागै। नीके। भौजी ये। हाँ। जाइ छी तब, जब सब बात कहलखिन माने चिकन छथिन। सब रहल किया? नीके। अच्छा ठीक छै। रे भाई, कते गला मिलले है कन, हमहूँ गला मिलू। है अहाँ किया गला मिलल अच्छा, हमरा छोड़ू, से? हटाउ, गोरे। हे हे सुनू ने, फेर से ना पतियो। हो रे भाई, ए, हे, भौजी। चल चल या रहबै जाबै, जते देर रहबै ओते देर नापैत रहबै। पुतहुआ रहै छलै तऽ अङ्गना घरके बहारै छल कऽ, लेकिन जहियासँ चलि गेल तहियासँ बुझियौ कि घर अङ्गना सभटा अपनेसँ बहारै छी कऽ, अपनेसँ सोहारै छी। आब गेलै हमर बेटा जे बिदागरी कराबै लए, आँय, आब एतै कि नहि एतै से नहि जानि, कियाकि पुतहुआ हमर जे सी नम्बरके किचिन है, किचिन है का बुझाइ। केना नहि एतै हो? आनै वाला ओकरा चाही, बुझलह कि नहि? तू ने झगड़ा झाँटी कऽ के हमरा बहू के भगा दै छह, लेकिन हम अपने जाइ छी तऽ बोधि के आनै छी अपना कन्या के। आँय? हाँ। बात ठीक है। करै। ठीक है, ठीक है। लिअ लिअ। लेले हन तऽ अपन जे है नीकसँ रखी। नीक से रखिए ना, एगो और करारी कऽ ले हमरा से। करारी? हाँ। कथी के करारी? एम्हर सुना। कथी के करारी है? कहलिया बैसा। हाँ। कहलिया कोनो तरह के बात हमरा कनिया पर तू नहीं बाजि सकै छह, बुझला? हम नहि बाजि सकै छियै? नहीं। से किया? तोहर कोनो अधिकार नहीं छ, जे हमर कनिया करतै उ करै दहक। ओ यानी हम गार्जियन छै घर के, तऽ कोनो वैल्यू नहि? कोनो वैल्यू नहीं। आँय, तऽ ठीक है, ठीक है। अब जे जे करतौ तोहर कनिया अपना मन से, ओहिमे हम दखल अंदाजी नहि देबौ। एको रत्ती नहीं दखल भेलौ? अंदाजी देखे। आँय? बुझला? आ कोनो बात अगर सुनि गेलियै हम अपना कनिया के मुंह से, हाँ। तऽ सोचि लिह की हेतौ। तऽ हमरो बात सुनि ले। हाँ। जे आदमी हमर कहल नहि करतै तऽ ओकरा हाथो के हम नहि खेबौ। हम अपने से बनायब, हम भिन्ने रहब, लेकिन हम नहि बनायब। हाँ, तऽ नहि खा। पुतहुए हमर बेटा है। हाँ तऽ नहीं खा हमरा बहू के हाथ से, तऽ नहीं खा। हाँ। जाय अपने अलगे खइह कह। तऽ और कथी रे, कथी रे? आँय? हाँ, तऽ भगवान जा। हमरा हाथ नहि देने हैं कि पैर नहीं देने हैं? आँय, जे पुतहु हमर जे कहल में रहत ओकर हाथ के हम खेबै बनायल? तऽ नहीं खाना के आँय? कहै अखन हमरा बहू के हाथ के तू खेबे कर? ताहि दुआरे आइ तारीख के बाद कोनो बात नहीं होय के चाहिए हमरा घर में। हाँ, नहीं होतौ। हाँ। नहीं होतौ। हम जाइ छी 150 चाउर के है कोठी में से लऽ लै छी का, आ ओतै हम गोलहथी टपका खायब बथन्ना पर, आ ओतै रहब। 150 का बदला 3 किलो तू लऽ ले चाउर से भल सही। हाँ। लेकिन जा अपन अलगे खइह, बुझला? ठीक है। जा। ठीक है, आज से हमर खाना पीना बथने पर बनतै का। बड नीक। ओतै दूध दूध का जे है बेचबो हाँ, करब जाओ, आ जाओ, खेबो जाओ। करब। हाँ तऽ जा ने, तऽ जा ने, केकरा ढिमकी देबै? अब जे जे बहू कहै हम से से करो ना। तोर तऽ नहि तो से है हमर तऽ कथी के चलै कहल। दी। अरे अहाँ चुपिए, अहाँ चुपिए। हम बात करती हैं। जा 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 जा। ठीक है, जा। रख रख, जेना मन तोरा भऽ कई कहेला, लेकिन आ कुछो जे होत सरबा त फेर हमरा बीच में नहीं सोनी है। त नहीं सुनबा, तोरा के कहे लागेला? हमरा बीच में नहीं सोनी है। जा न त हम अपने राखू। घर जाली। रख। बात करैया हमार बहु बड खराब, आई बुढ़वा बड़ नी हमरा बहु के बात कहियो कहे। न कत तुम तुम केल कह। हां यो डार्लिंग की देखिए, अरे तुम एला से उसको क्या होगा हैं? अरे हम रहेंगे ना तो कोई कुछ नहीं बिगाड़ सकता है आपको, समझा कि नहीं? ताहि दुआरे अब अहाँ काम धंधा करू, हम कनी आबै छी चौक पर से कनी। ठीक है। के ठीक छै, कोई बात नहीं। घर कोनो के तरह काम। के दिक्कत नहीं, खुले आजादी में आप जी सकते हैं, समझे? पूरा अंगना अब आपका है। आप कहीं पे सूत बस सकते हैं, कहीं पे बैठ सकते हैं, कहीं पे किच कर सकते हैं। हम कहीं आती हैं चौक पर से। जाओ, जाओ। हाँ, कोनो तरह के चिंता नहीं करनी है। आब बढ़िया भेलै, आब घर में अखुला रहब। बुढ़वा के चटका देलकै हमर सा कि हम कुछ करू तऽ बुढ़वा बुढ़ोरा हमरा कुछो नहीं कहते। आब मनमानी जे मन होतै से करबै, जकरा जरा होतै ओकरा जरा हंसबै बजबै झुमबै नचबै गायबै सब कुछ करबै। भौजी आबि गेलियै नैहरा से? हमरा बौआ हाँ आबि गेलियै, बस अखन तक अंदर होइए अइला देखियौ हमरा। अहाँ जे चलि गेल रहियै तऽ पूरा गाँव घर एकदम सुना सुना लागे। हाँ। हाँ, आ हमरा तऽ बुझियौ एको रति मोने नहि लागे। अच्छा। हाँ। लेकिन ओना थोड़े एलियै हम। तऽ करारी कऽ के एलियै, करारी कऽ के। कथी कऽ के एलियै? करारी। तरकारी कऽ के एलियै? तरकारी नहि, करारी कऽ के एलियै। ओ खरारी कऽ के एलियै है ने? अरे करारी मतलब शर्त राख कऽ। ओ हाँ। शर्त राखि के एलियै। हाँ, अपना मनसा के सामने हम शर्त ई रखलियै कि देखो हाँ। अहाँ के घरे जायब तऽ हम जरूर, हाँ। लेकिन हमरा अहाँ के बाबू टोक के न चाही। हाँ। जेना कि हम केकरो जरा हंसै छियै, केकरो जरा बजै छियै, केकरो जरा भूकै छियै, केकरो जरा रहै छियै, हाँ, तऽ हाँ। ओहिमे अहाँ के बाबू हमरा टोकारा नहि देतै। तऽ मनसा कहलकै ठीक है, ओ मान गेलै। हम कहलियै अहूँ अगर हम केकरो से हंसबै बजबै हंसी मजाक करबै तऽ अहूँ नहि टोकबै। कहलकै हाँ ठीक है, अहाँके जे मन होत से करि सकै छी। ताहि दुआरे बौआ अहाँ आब हम अखुल्ला छियै, हमरा कोइ रोकनाहर टोकनाहर नहि। बुझियौ जे हाँ। मन है से कऽ सकै छी ने, अरे जहाँ वाह। मन है तहाँ। लेकिन एगो बात, हाँ अहाँ बड़ी इटिंग फिटिंग जिटिंग में छी, कहाँ जायके तैयारी छै यौ बौआ? अरे जाइ छी एक जगह, उहे कहे ला हम आयल छलहुँ कि कथी? आब अहाँ रहब नीक जकाँ, हम जाइ छी 10 दिन के लिए। 10 दिन के लिए? हाँ। अरे कहाँ? अरे राजा फुलवारी जा रहल छियै। राजा फुलवारी? हाँ। और ओतऽ की होइ छै? ए ओतऽ बहुत बड़ा मेला लगै है, बहुत आ बड़ा। दूर दूर से लोग सब उ मेला देखे ला आबे है। हाँ। कादुन एकटा फूल है जे साल में एके बेर फड़ै है। ओ यानी कि एगो पेड़ में फूल मतलब साल भर में एके बेर फड़ै हाँ, छै? फड़े है एकदम फड़ल, हाँ। आ फेर उ जे है मुरझा गेल। ओ बहुत भारी मेला यानी कि लागै है। देवगनाह जगह छै ना? बहुत बहुत ओतऽ खसियो सबके बैल पड़े है। ये बुआ ये हाँ। ए त हमरा ल चलो ना, हमरा बड़ा मन करे है देख के राजा फुलवारी के मेला। अहों जेबै? हाँ। है तऽ चलू ना, नेकी और पूछ पूछ। लेकिन अहाँ के कन्या के साथ नहीं जाय? कन्या हमर कहाँ जाय है? नहीं। हम अकेले जा रहल छी। अरे तो देर कोन बात की, चलो हम अहाँ के साथे चले छी। हाँ हाँ चल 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 चल। लेकिन हमरा पास पैसा कौड़ी नहीं छै। अरे पैसा के चिंता अहाँ किया करे छी? होटल से लके केबिन तक पूरा खर्चा हमरे। लेकिन साड़ी नवका वाला हम नैहरे में छोड़ देने अरे छी। साड़ियो खरीदा बाजार में। पक्का? पक्का। तब कोनो सामान के जरूरत है किछु, चलो हम अहाँ के साथे चलो। जेहने बेकल हमर पुतहु है आ तेहने बेकल हमर बेटा है का। आँय हम गार्जियन छी घर के, तऽ हमरा मनते खत्म कऽ देलक, मनते खत्म कऽ देलक। अब जेना मन होत तेना चला घर के, तू चला घर के, देखै छियौ केना तू घर चलाल पार लगै हौ। बाबू सारा बा कहीं के गार्जियन कोनो बाबू। वैल्यूए नहि। आँय बाबू ओ अब की आय रे, अब की हौ? आँय अखनो हमर पीछा छोड़ले हन, हमरा चैन से खा पिए दे। बाबू भीड़ भेल हमर तऽ भीड़ बहू खा। नहीं है अंगना में। की कहली? हमर बहू नहीं है अंगना में। आ बहू ना तऽ बजा के तू खोजही, हमरा ई सब बात नहीं कह। हम तऽ घरे गार्जियन छेबे नहीं छियौ, हमर वैल्यूए नहीं हौ, तऽ हम ओहिमे की कऽ सकै छियौ? जो जो बहू तोरा तू कहलिया। खोज गा। खोजलिए कतौ नहीं मिले, तू देखल हा? सरबा मारबा हुरिया दो सीधे, हमरा चल दा दा देखै छे हुरिया दो सीधे। हम हमरा कहबे तऽ तोहर बेटा छिया। बेटा छिया? आँय हमरा कोनो वैल्यू तू रखल ही गार्जियन के? आइ कहै छी बहू नहीं है अंगना में, जा खोजी। बाबू खोजी जा कऽ। बाबू बाबू ये की है रे? कहलिए नहीं है हमर बहू। बुझक बुझक रे हम तऽ जे है की कहियौ तोरा की कहियौ आँय बसल मौगी आ चसकल जीव कहियो ना कहियो रंग देखाइए दे का आ सेहा तोर बहु देखा देलकौ तोहर सेहा कहै के देखा की देलकौ मतलब है बाबू की कहै के मतलब है अहे के मतलब ई है हम जे गार्जियन छलियै घर में तऽ पुतहु के सैत के रखै छलियै डांटै छलियै ओकरा दबारै छलियै ताकि ओकरा सस भस नहि चले कोनो गलत काज नहि करै आँय आ आइ छोड़ि कऽ घर चलि एलियै ओकर बथाना पर हम आँय तेँ नहि एहन कांड कऽ रे तेँ नहि एहन कांड कऽ देलकौ बाबू गलती भऽ गेलै गलती भऽ गेलै जे तोरा कहलिया नहि तू कोइ नहि छ आ तोरा घरसँ भगा देलिया आ गार्जियन तोरा नहि मानलिया बहुत बड़का गलती केलिए बाबू तोहर माय छलौ का आ उ जे अंगने अंगने दीप लेसे वाला काज करै छलै एक दिन बड माय मारलियै ओहि दिन के बाद एकर अंगना घर नहि जाइ छलै का ई? रे पुरान लोक जे है बहुत कुछ जानै है अनुभव रखने रहै है का तकर बाद जे उ गार्जियन के पद निभाबै है ना तऽ जेना जेना कोइ गार्जियन तू कोइ करै नहि छी का आ तू बहू के बात केलही आ तें दुआरे खत्ता खो तेहन जो खोजी का नहि कतौ कथी का? मिललै बात चललै हन एगो राजसूत्र के मुताबिक हमरा कहलक हन कि उ चौरा मंगला नहीं है हाँ मंगले साथे कान ना चलि गेलै कतऽ नहि कतऽ। बाप रे बाप जे बात के डर छलै वएह बात भऽ गेलै आँय हम तऽ वएह समयमे कहलियै कि फिल्म जे देखाबै छलै का तऽ इएह कोनो ने कोनो बात कऽ देतै भऽ गेलौ ने अब ले ले आ जा जा बाबू के बसाई का बसाई का सरवा तू हमरा गाड़ी में कोनो वैल्यूए ना है तऽ जो जो या गेलौ ना बाबू हाथ से गेलौ ना गाड़ी में कोनो वैल्यूए नहीं बुझियौ सब्सक्राइबर बाबू बुझियौ गार्जियन के जे अधिकार अपने छीन लेबै ओकर वैल्यू नहि रखबै तऽ केना होतै केना होतै का ताहि दुआरे कहै छै अपने सबके कि घरमे जे गार्जियन छै ओकरा वैल्यू देल करियौ बुझलहुँ कि नहि बुझलहुँ तखने घर परिवार जे नीकसँ चलै है का आ यदि वैल्यू नहि देबै गार्जियनके तऽ जे काण्ड हमरा घरमे भऽ गेलै हन तेहने काण्ड अहूँ सबके भऽ जायत।